कनियो कहो तऽ सम विचारक बात भेलनि किया ई एना नैहर के रास्ता पकड़ि लेलखिन ना कि बेटा के नैहरे तऽ जाइ छलियै कि आओर कतौ जाइ छलियै? अरे तऽ ना बेटा के पुछलखिन ना हमरा लोग सास ससुर के पूछि लै छै हम आदमी देखियनि संगे ई पुतहु छथिन कि बेटी छथिन सब दिन हम हाँ? पूछे पूछे के करैत रही नैहरो जाय तऽ पूछे के सब काम करी तऽ पूछे अरे के पुतहु केना ने जेतै नैहर पूछि के ओ पुतहु संगे हम फेर आदमी भजबै हमरो फेर समाज छै हमरो इज्जत छै कि नहि की ई कहतै सब लोक? हमर ने जीनाइ मुश्किल कऽ देले कखनो हमरा चैन से नहि रहऽ दै छै हिनका कोनो शिक्षा तिक्षा नहि छनि अपना अथी के बुझलखिन नैहर के हमरा बुझाइ स्कूल तिस्कूल नहि देखने छथिन हँ पुतहु नहि यऽ से आइ पता चलै छल बियाह करैत काल की सुतल छलखिन जे आइ पूछै छथिन से पुतहु जे छै ने से नैहर जे जाइ छै तऽ कहि सुनि कऽ व्यवस्थासँ गाड़ी घोड़ा पर चढ़ि कऽ एना ई नटिनिया जकाँ ई उठा लेलहुँ बैग चलि बुढ़वा गेलहुँ हमरा चैन से नहि रहऽ दैया जेना बुढ़िया कोनो झगड़ा बुढ़ौरी सब। झाँटी भेल होय हैं मुठा दै छनि ओहिठामसँ पठबै छनि मुठा रखै छथिन चलि दै छथिन आ नहि जखन अपना जखन पटबै छनि तखन नहि अपने जे राखै छथिन डाँर मे खोसि खोसि कऽ से हँ? माने रुपैआ जे लोकके भेटै छै तऽ की होइ छै अगर माथा हरा जाइ छै हँ, जेना मन हुए तेना बड़ चलि गेल। रुपैआ देखबै छथिन कि रुपैआ व्यवस्था से गर्मी जेतै। हिनका भऽ गेलनि हँ हमरा व्यवस्था थोड़े से ने। जैतथिन हमरा कहितैथ या बुढ़िया कहितथिन जे हमरा नैहर जेबाक यऽ हम केना जायब बुढ़िया आदमी कखनो तऽ अंगना मे रहै छै ओहि अंगना कखनो ओहि अंगना जखना जेना ई दलाने दलाने चून तमाकुल खेने फिरै छथिन तेना ई बुढ़िया बुढ़िया नहि रहै छै तऽ हम छियै ने तीनूमे ककरो नहि कहल पार लगतनि हिनका जे हम नैहर जाइ छी तऽ नहि हम बगैर कहले गेल छलियै की आँखि नहि छलनि तऽ अखन ई की चश्मा छलनि। केलखिन अखन जे ई अखन की उठेलखिन हेँ केलखिन? आ जाइत रह जेना लागै छै जे भागल जाइ छथिन भागल हिनका कोनो जाइ छै। लड़ाइ भेलनि हेँ दंगा भेलनि हेँ एनाहु होइ छै पुतहु लोक एनाहु करै छै नैहरे जाइ छलियनि कतौ आओर जाइ नैहरे छलियै जाइ छलियै लोक कनि दबाए कऽ बजै छै जानै दबाए छथिन कऽ बजै छै। टोल पड़ोस मे की की सब बजै दिन छै अपना दबाइए अंगना मे दबाइए के रहलहुँ की दबाइए एकर दबाइए पुतहु खूब छियै दबाए कि की गेलहुँ छियै कि नटुआ छियै उठै छै बैग लै छै आ सीधे चलिते रहै छै नैहर कहू तऽ ई सब कोनो छिछा हर छै गली खाली इस बुढ़बा से हमरा न खा गेल हमरा बुढ़ौरा सब ई जे मनसा ये सब अपने पैसा लिअ तऽ जाकऽ हमरा एतऽ छोड़ि देने यौ बुढ़ौरा सब लग हँ तऽ व्यवस्था से जाउ आ नहि तऽ घरवाला कहथुन जे ओतुका सब काज राज छोड़ि के हिनके पाछा ई मे रहतनि। कहथुन हम नहि कहबै हम कथी ई दू कहबै दिन पर जइयै हम तऽ ककरो नहि मोटा कहबै। उठेने जेतनि मोटा उठेने हेतनि ओ भऽ जेतनि हिनकर टायर बुझलखिन ने कहि के हँ, जाउ हम व्यवस्थे से छी अपने ई सब व्यवस्था से रहै जाइ छौ हँ तऽ हम गाड़ी मंगवा देबै गाड़ी गाड़ी मंगवा मंगा कऽ आ ताहिके बाद ओहिमे जेना लोक जाइ छै तेना जइयै आ एना ई 15 दिन से गाड़िए मंगवाबै छथिन लेकिन हिनका एखन तक नहि भेलन ने गाड़ी मंगवायब हसारत नहि करो लोक जाइ नहि छै की लोक ऑटो से जाइ नहि छै बस से जाइ नहि छै नहि पुतोह नहि एना जाइ छै पुतहु नहि लोक जाइ ओहि पर छै। संदेह ओकर करऽ लिखल लगै छै छै जे बस पर ऑटो पर जेतै पर पुतहु नहि चढ़ते लोक एकर खराब खाली बात सोचऽ सासे लगै छै। ससुर चढ़ते सासे ससुर नहि तऽ पुतोह चढ़तै तऽ ओहि संगे ससुर जेतै साउस जेतै चढ़ाबै लए ई छियै नियम बेटा ज्यादा जेतै नियम बेटा कानून जेतै बनबै वाला भेलखिन ने ताहि दुआरे हँ। आ ई असगरे उठि कऽ विदा हैब से ई जायब कोनो नहि असगरे नहि छै आ कहलियै हिनका सामान ओकर लिखल छै ने जे एकर पुतहु नहि चढ़तै पुतहु नहि जेतै ऑटो पर खाली सासे ससुर जेतै देखियौ देखियौ अरे तऽ ससुर की जे भेलै काका? छै से छोड़तै साउस छोड़ि हम देतै अपने चलि अरे जायब काका की भेलन कथी लए एते ई बैग तैग लऽ कऽ उठा कऽ अरे छोड़ि कए कऽ बेरी जाइ एहिना करै कए छथिन बेर बेग एहिना लऽ कऽ करै नैहर छथिन। चलि जाइ छथिन लोक खिस्सा करैए रे तोरा घरमे केओ पुरुष मरि रहि गेल कऽ छौ। गेल रहियै नैहर रातिओ मे कहने रहियै 15 दिन से हिनका कहै छियै तऽ गाड़ी वाला के व्यवस्था करै छी आइ हम चलि गेलियै से हमरा ओतऽ से जाकऽ तक पकड़ि कऽ केकरो ससुर के ई भेलै करदानी हँ एगो चीज काका बड़ लोकके तकलीफ होइ छै तऽ घरमे चारि सटका मारै छै तऽ केओ नहि देखै छै बुझलखिन आ गाड़ीमे सँ जे पकड़ि कऽ अनलखिन हँ ओतऽसँ आइ छड़ी लऽ कऽ बकरी चरवाह जकाँ चरवाही करैत करैत पीछा पीछा जाइ छथिन नहि, से से नीक कहियौ लगै छनि इज्जत प्रतिष्ठाके से अरे पहिले छड़ी कहू। तऽ ओनाही हाथ मे छै लेकिन एगो बात नहि। कहू जे बेर बेर जे हिनका केओ छिटकी लगेतनि टांग मे तऽ तामस नहि चढ़तनि छिटकी हँ? 15 दिन से कहै छलखिन गाड़ी वाला के व्यवस्था करै छी व्यवस्था करै छी से अखन तक नहि भेलै व्यवस्था तऽ हम चलि गेलियै हम रातिमे हुनका कहने रहियै तऽ जे हम जखन जाइ कहने छी रहन जे हँ? हम जाइ छी तऽ तऽ बात बुझतथिन ने से पहिले कहत आ तखन हमरा कहै छथिन कि जे हमर बेटा मुँह की कहै छै मुट्ठा कमा कमा के दैया से नैहर लऽ के जाइ छै देखियौ थोड़ा बैग मे की मुट्ठा छै की हम नैहर लऽ के जाइ छियै जा ककरो ससुर एहन भेलै देखू हो? ने, मुट्ठा कमा कऽ दै छै तऽ सास के देलकै तऽ ओहे माइये भेलै आ हिनका देतन तऽ बापे भेलखिन दबे नहि करै ताहि छै मुट्ठा के की भेलै झूठ से वाली पहिले बात कहू किया? मुदा एगो चीज आँय? कहू ने अरे 2 महीना पर 6 महीना पर 4 महीना पर लोग जाइ छै कि महीने महीने कोनो मैनेजर के नौकरी छियै नैहर मे नौकरी होइ छै नहि महीने महीने लोक नहि जाइ छै तहन? लेकिन इज्जत प्रतिष्ठा से जाइ छै अगर वएह खराब छन तऽ ई कहाँ नीक बनलखिन से कहू खराब नहि कहै छियनि कोनो ऑफिसक नौकरी छियै नैहर हरदम जेनाइ लोक की कहै छै रो केहन पुतहु छौ एना कहीं हरदम उठि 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 गेलै हँ? ऑफिसक नौकरी नैहर लोग जाइ है नैहर सासुर करे है तऽ नौकरी लोग नहि करे छै बुझलखिन लेकिन सब कुछ के दुनिया में सीमा होइ छै काका तऽ वएह ने ई कहै सब छियै। आब एक उमर पर एलखिन इज्जत प्रतिष्ठा भेलन बुझलखिन इज्जत प्रतिष्ठा लऽ कऽ लोक जे देखतऽ तऽ कहतन बकरी चरबा जकाँ ई पुतोह के पीछा नैहरे जाइ पीछा ई छलियै देख ने। लऽ कऽ से पहिले कहत नहि ई हमरा इज्जत भरि प्रतिष्ठा दिन घर नहि मे रखल करू कन्नी कन्नी गो बात लऽ कऽ दलान पर बैस कऽ आ कन्नी कन्नी गो बात जे के कनी फोन पर बात करत तऽ भरि दिन टोन मारैत रहै छै तऽ भरि दिन टोन ससुर के कहू ई किरदानी सब नहि। भेलै हँ हँ तऽ ई टोन किया मारै छै अपन इज्जत अपने करेथिन कि नहि अरे ओ से जे जे पहिले कहतनि कहब। से से सुनै छथिन से आँय? सुनै छनि तऽ एक दू दिन हमरा एहिठाम आबौत आ एक दू गोटे हिनको नैहर के लोक के बजबै छियै कान भरतौ हँ। हिनका सुनत हिनका एहिठिन जे हम जेबन से हमरा अपना काम सब कुछ अच्छा है अहाँ चुप रहू ने अहाँ कैला बोलै छी हम तऽ बजिते छी से पहिले कहू आँय? ककरा ने देह मायग लगतै हँ एहन एहन ससुर पर ककरा ने देह मायग लगतै देखू। हमरा कह ओतौ से हमरा केना को हमरा ई अनलै था ससुर के ई करदानी छै की नहि ई हँ? किरदानी नहि पुतहु के छै संगे देखू। नाच हिनकर करतै? बेटी नहि छनि हँ? हिनकर पुतहु छनि बुझलखिन आ इज्जत आदमी जतबे कराबै छै नहि, नहि, हम- ततबे लोक करै छै इज्जत हम बुझलखिन? बुझाइए कि हिनका अनलियै ने लेकिन झूठ बजै मे जे छै से ई पूरा वएह कॉलेज आ जेना गाड़ी अहाँ पर जे बोलै से छथिन। सुनू ने आ जखन गाड़ी पर से उतारने होथिन ओ गाड़ी में जे दूटा लोक हेतै से की कहने हेतै बुढ़वा कैला एकरा झिकने जाइ है से पहिले कहू आ तऽ हमरा जे लोक आँय? समाज मे कहिए जे उठि उठि के चल जाइ छौ तऽ बेसी हम की समाज समाज वाला के भेलै देखेबै तऽ ने, अरे देखेबै ने जे शासन छै कि नहि सुनू छै ज्यादा समाज भक्त भेलै तऽ अरे तऽ घरे में शासन कऽ कऽ रखतथिन एक रोटी लोक कम खाइ छै लेकिन घरे में अपना इज्जत के रखै छै बुझलखिन आ नैहरे सासुर जेतै तऽ कुकरम तऽ लोक नहि ने कऽ लेतै हमहूँ सब नैहर सासुर जाइ छी ताको तम हमरा लेकिन ई एगो बुढ़बा इज्जत प्रतिष्ठा से कका जाइ आ छी लोक बुझलखिन कहै आब छै बहुत भऽ गेलन जे विवाह आ घर पूरा एकदम जाँच के परख के करक चाही अहूँ जे की कहै छानि छै कऽ करक उठि कऽ चाही। विदा भऽ जाइ छी से कैला भी इज्जत नीक लगैया कने प्रतिष्ठा बुझाथुन, नीक लगैया बुझाथुन, से कनिये पहिले कहू, बुझाथुन। आँय? कहि के गेल छलियै रातिो मे कहने रहियै कहलहुँ तऽ जाउ 15 दिन से कहै छलखिन गाड़ी वाला के व्यवस्था करै छी गाड़ी वाला के व्यवस्था करै छी हँ ठीक छै चलो चलू, चलू, चलो घरे तिनका हम पहुँचा देबै चलियै, हमहूँ